आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा लोकनि अखन योना के पोथी के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 1 अध्याय के 11 पद से लऽ कऽ 17 पद धरि देखब। एतद आजुक अध्ययन हमरा सब एहि पोथी के अर्थात योना के पोथी के 1 अध्याय के 11 पद के पढ़ि कऽ आरंभ कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँक लगमे पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे खोलि कऽ देखियौक आ जँ नहि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौक। एतद ओ हुनकासँ बजलाह, हम अहाँक संगे की करियैक जाहिसँ समुद्र हमरा लेल शान्त भऽ जाइक, किएक तऽ समुद्रमे तूफान बढ़ल जा रहल अछि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक विशेष कऽ कऽ देखब कि योनाक अवस्था आर हुनक अगला अवस्था की भऽ रहल अछि परमेश्वरक इच्छानुसार। जे केओ परमेश्वरक इच्छा के प्रतिकूल में जाइत छथि हुनक मनोदशा, हुनक मनोकामना कहियो पूर्ण नहि होइत छनि आ हुनक मनोदशा बड खराब भऽ जाइत छनि, किएक तऽ हुनका हृदय में परमेश्वरक प्रति प्रेम नहि रहैत छनि। अब हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी कि नाविक सब आबि कऽ अर्थात जहाजक चलबैया लोग आबि कऽ हुनकासँ पूछि रहल छथि कि यौ योना, हम अहाँक संगे अब की करी से अब अहीं बताउ, किएक तऽ जँ अहाँ एहिमे रहब अर्थात जहाजमे रहब तऽ हमरा सब गोटे मारल जायब। ई मनुखक वृत्ति अछि आ ई मनुख सब हुनका चिन्ह गेल रहनि आ सब ई बातक बुझि गेल छलाह जे हिनके विरुद्धमे बड पैघ निर्णय लेबऽ पड़तैक, किएक तऽ परमेश्वर योनाके विरुद्धमे निर्णय लेबाक रहनि आ तूफान एहि बातसँ रुकि सकैत रहैक। जाबे धरि ओ जहाजमे छथि जहाज ओ तूफानमे डूबि जेतैक आ सब केओ जे ओहि पर सवार छलाह सब केओ मरि जेतैक। मात्र कारण वह छलाह अर्थात योना, किएक तऽ ओहि जहाज पर योना रहैत जे हुनका जहाज पर सँ बाहर करबाक रहनि। ओ हुनकासँ पुछलनि, आब अहीं बताउ कि अहाँके विरुद्धमे हमरा की करबाक आवश्यकता अछि। अब की करबाक आवश्यकता अछि ओ बेर बेर हुनकासँ एहि बातक लेल आग्रह कऽ रहल छथि जाहिसँ समुद्र हमरा सभक लेल शान्त भऽ जाइक। आ आगाँ योना हुनका सभक बड सोझ उत्तर दऽ रहल छथि। एहि बातक हमरा सब अगला पदमे देखैत छी अर्थात पद 12 मे एहि बातक बड स्पष्टताक साथ योना हुनका सभक संगे गप कऽ रहल छथि। अर्थात हुनका बड स्पष्टताक साथ बाजि देने छथिन, जाहिसँ नाविक सभक मनमे कोनो तरहक आशंका वा भय वा पाप नहि आबैक। ओ हुनकासँ कहलनि, हमरा उठा कऽ समुद्रमे फेंक दिअ आ तहन अहाँके लेल समुद्र शान्त भऽ जायत, किएक तऽ हम जानैत छी कि जे ई भारी तूफान हमरे कारणे अहाँके ऊपर आयल अछि। योनाक पोथी 1 अध्याय तकर 12 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ बताबैत अछि। प्रभुक दास योना एहि बातक जानैत छलाह जे परमेश्वरक हाथे केओ बचि कऽ एम्हर ओम्हर नहि जा सकैछ। एहि तूफानमे अछि और एहि बातक बड नीक रीतिसँ ओ बुझैत छलाह। ओ जानैत छलाह कि जाबे धरि ओ जहाज पर छथि ताबे धरि तूफान कहियो शान्त नहि भऽ सकैछ। अर्थात बिहाड़ जौन अवस्थामे छलैक ओहि अवस्थामे रहतैक, मुदा अहूसँ बेसी गंभीर रूप धारण कऽ सकैछ। ई जहाज तरसीसक दिस जा रहल छलैक, जेनाकि हमरा लोकनि आरम्भमे एहि बातक देखने छलहुँ हेँ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बखान करैत अछि। मुदा परमेश्वर एहि बातक जानैत छलाह जे ओ योनाक तरसीस नहि जाय देथिन, मुदा ओ तऽ हुनका एहि ठामसँ घुरा कऽ लऽ जेताह। हमरा लोकनि जानैत छी जहन परमेश्वर एहि बातक बड़ नीक रीतिसँ जानैत छथि, जहन परमेश्वर एहि बातक बड़ उदारताक साथ ग्रहण करैत छथि, जहन परमेश्वर एहि बातक बड़ समानताक साथ राखैत छथि, ओ एहिठाम एहि रीतिसँ एहि बातक बड़ स्पष्ट बखान कऽ दैत छथि। एतद एहिठाम हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वरक बिनु केओ आर दोसर काज नहि कऽ सकैछ। योनाक पोथी तकर 1 अध्याय और तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। एहिके बादो ओ सब जहाजक बड परिश्रमसँ खेबैत छलाह जे कछार पर लऽ जइएक, मुदा ओ पहुँच नहि सकलाह, किएक तऽ लहर हुनका विरुद्धमे और प्रचंड भेल जा रहल छलैक। और ई जहाजके जे चलनिहार अर्थात चलबऽवला जे लोक सब छलाह ओ बड नीक इजोतमे जेबाके प्रयास कऽ रहल छलाह, मुदा हुनका सभक इजोत भेटा नहि रहल छलनि। एना तऽ ओ सब परमेश्वरक नहि जानैत छलाह, अर्थात नहि ओ सब जानऽवला लोक छलाह, किएक तऽ ओ सब इसराइली नहि रहैत। एतद एहिके बादो ओ सब परमेश्वरसँ गुहार लगा रहल छलाह जिनका ओ जानैत रहैत। एहिके बादो ओ सब योनाक जहाज पर सँ फेकऽ नहि चाहैत छलखिन, किएक तऽ हुनका सभक हृदय दयासँ भरल रहनि। ओ सोचैत छलाह जे अनेरे किएक हिनका हम जहाज पर सँ उठा कऽ समुद्रमे फेक दियनि। अर्थात ओ सब बड लाचारीक अवस्थामे ई काज करतथि, मुदा अखन धरि ओ सब कोशिश कऽ रहल छथि कि कोनो तरहे जहाजक कछार पर पहुँचा दियैक। जहाजसँ अर्थात कछार पर पहुँचेबाक बाद ओ प्रयास करता जे हुनका संगे की करिएक, मुदा ओ सब जहाजके कछार पर नहि लऽ जा रहल छथि, अर्थात लऽ जाबैमे सफल नहि भऽ रहल छथि। मुदा ओ सब जहाजक कछार पर आनैमे सफल नहि भऽ रहल छलाह। पोथीक बात अर्थात पवित्र पोथीक एहि बातक एहि अवस्थाके बड नीक रीतिसँ बता रहल अछि। केओ योनाक विचार अर्थात केओ योनाक बेचारगीक अवस्थाके एहिठाम नहि देखैत छथि, मुदा लोक एहिठाम जे केओ आत्मिक छथि, जे केओ परमेश्वरसँ डेराइत छथि, ओ हुनका एहिठाम एहि अवस्थामे देख रहल छथि। ओ सब बुझि गेल छलाह जे अब जहाजक लग प्रयास करबाक अछि, एहिके बादो ओ कछार पर नहि ला जा सकैत छथि। एतद एहिठाम परमेश्वर ओहि बातक बड़ स्पष्टतामे बाजैत छथिन जे एहिठाम भऽ रहल अछि, किएक तऽ योना आब नीक मनुख हुनका नहि बताओल जा सकैछ। सोझ गपमे आब तऽ योनाक एहिठाम एकटा नीक मनुखक संज्ञा नहि देवल जा सकैछ। सोझ गप यह भेलैक। आ तहन ओ सब यहोवाक सोर पारि कऽ बजलाह, हे यहोवा, हम हृदयसँ विनती करै छी, एहि मनुखक जिनगीके कारणे हमरा सब नाश नहि भऽ जाउ। हम नहि, अहाँ हमरा निर्दोख लोहुक दोखी बनाउ, किएक तऽ हे यहोवा, अहाँ जे चाहैत छी वएह अहाँ कयलहुँ हेँ। योना पोथी 1 अध्याय तकर 14 पदमे हमरा लोकनि हुनका सभक एहि प्रार्थनाके सुनैत छी। आब अहाँ एहिठाम एहि मनुखक हृदयके परिवर्तनक देख रहल छी। आब ओ सब एहिठाम एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि कि जे जीवित और सच्चा परमेश्वर थिकाह, हुनके लगमे ओ सब शनैः शनैः बढ़ि रहल छथि, के सब जे सब जहाजक खेबैया रहैत। अर्थात ओ सब बाजि रहल छथि कि हे प्रभु यहोवा, हम अनेरे एहन लोक के जान लेवा के भागीदारी नहि लेबऽ चाहैत छी। हाँ, ओ सब अपन चिंता के सेहो अभिव्यक्त कऽ रहल छलाह, सेहो हमरा लोकनि एहि पद में देखै छी। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ योनाक पोथी 1 अध्याय और तकर 14 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक बड स्पष्टता में सीख सकैत छी, बुझि सकैत छी, जानि सकैत छी। ओ सब परमेश्वरक सन्मुख में आबि कऽ माफीक लेल कहबाक विषय में बाजि रहल छथि, किएक तऽ एहि बातक अलावा आब आर हुनका सभक लग में दोसर उपाय किछु नहि बचल रहनि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक एहि रीति विधि में मानैत छथि। योनाक पोथी 1 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एतद ओ सब योना के उठा कऽ समुद्र में फेंक देलनि आर प्रचंड लहर शांत भऽ गेलैक। आर ई अद्भुत और शांत, अर्थात जे ई अद्भुत रीति से लहर शांत भऽ गेलैक, जे एकदम विनाशकारी अवस्था में तूफान बहि रहल छलैक, ओ अप्रत्याशित रूपे शांत भऽ गेलैक। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे एकटा ई अप्रत्याशित तूफान छलैक से अनेरे बड क्षणे भरिमे शांत भऽ गेलैक। एहि बातक एहिठाम गवाही हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी, जे योनाक पोथी 1 अध्याय के 15 पद में बताओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ योनाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 16 पद। आ तहन ओ सब यहोवाक अत्यंत भय मानला और हुनका लेल बलिदान चढ़ा कऽ मन्नत मानलाह। पवित्र पोथी में बहुत ठाम परमेश्वरक भय के विषय में बाजल गेल अछि आ पवित्र पोथी में एहि बातक सेहो बाजल गेल अछि जे यहोवाक भय माननाइ ज्ञानक आरम्भ अछि। अहूँ एहि बातक पढ़ने होयब, सुनने होयब जे यहोवाक भय माननाइ ज्ञानक आरम्भ अछि, मुदा ई हुनके लेल अछि जे वास्तव में परमेश्वरक भय मानैत छथि। केओ वास्तव में अपन परमेश्वरक भय मानैत छलाह? प्रश्न उठि रहल अछि कि ओ वास्तव में परमेश्वरक भय मानैत छलाह? मुदा ओ सब हुनकासँ भय मानैत छलाह जे समुद्र और सरंगक निर्माता छथि, अर्थात जे समुद्र और सरंग बनौने छथि, हुनका एहि बातक माननाइ बड जरूरी अछि। आ ओ सब परमेश्वरक बलिदान चढ़ाबैत छथि और ई बलिदान प्रभु यीशु मसीह के इशारा करैत अछि, किएक तऽ जे बात प्रभु यीशु मसीह के दिस इशारा अछि तकरा अलावे तकरा आर किछु बाते दोसर आर कोनो चारा नहि छलैक। किएक तऽ मनुख यीशु के छोड़ि कऽ आर केओ दोसराक संगे शांतिसँ अपन जिंदगी बसर नहि कऽ सकैत छथि। अर्थात हुनका हृदय में, हुनका मोन में कतौ ने कतौ अशांति रहबे टा करतनि। आर ओ सब प्रतिज्ञा आर यन्नत मानि कऽ ओहि आदमी सब एहि बातक मानैत छथि कि परमेश्वर सब किछु कऽ सकैत छथि। एतद ओ सब परमेश्वरक खुशी में जे हुनका परमेश्वर बचौलनि, अपन बचबाक खुशी में ओ परमेश्वरक संगे मन्नत मानैत छथि। मन्नत परमेश्वरक लेल ओ सब मानलाह और अपन एहि अनुभवक संगे ओ जीवित परमेश्वरक चिन्ह सेहो गेलाह और हुनका लग में आबि गेलाह। तैं अहाँ बाजि सकै छी कि एहि कारणे जे योना ओहि जहाज पर छलाह, एहि दुआरे हुनका सभक उद्धार भऽ गेलनि। ओ सब जीवित आ सच्चा परमेश्वरक चिन्ह गेलाह, जे हुनका सभक जिंदगीक लेल एकटा महान गप रहैत। बहुत बेर परमेश्वर एहि रीतिसँ अर्थात अप्रत्याशित रीतिसँ काज करैत छथि। अहूँक जिंदगीमे, हमरो जिंदगीमे कयने छथि। आर एहि कारणे तूफान आब समुद्रमे शांत भऽ गेल रहैक। योनाक जहाजक ऊपर भेलाक कारणे ओ सब महासंकटमे पड़ि गेल छलाह आ जहन ओ जहाज परसँ फेकल गेलाह तुरन्ते शांत सब किछु भऽ गेलैक, अर्थात समुद्र अप्रत्याशित रीतिसँ अचानके शांत भऽ गेल रहैक। ध्यान दियौक जे योनाक संगे की होइत अछि। आब एहि बातक आरम्भ हम अहाँ लग कऽ रहल छी जे आब आगाँ योनाक संगे की भऽ रहल छनि, किएक तऽ ओ सब बुझि गेल छलाह जे हुनक जहाज आ परमेश्वरक कारणे बचल अछि। परमेश्वर हुनका सब गोटेके बचा देने छथि। एहि बातक लेल ओ परमेश्वरक संगे मन्नत मानलथि आ प्रभुके धन्यवाद देलनि और सच्चा परमेश्वरक हाथ उठा कऽ धन्य धन्य कहलनि। यहोवा योनाके निगलबाक लेल एकटा मगरमच्छके ठहरौलथि और योना 3 रोज आ 3 राति ओहि मगरमच्छक पेट में रहलाह। एहि बातक हमरा लोकनि योनाक पोथी तकर 1 अध्याय आर तकर 18 पद में देखै छी। ग्रीक भाषा में एहि शब्दक अनुवाद भेल अछि, अर्थात मत्ती रचित सुसमाचार तकर 12 अध्याय और तकर 40 पद में सेहो एहि बातक बताओल गेल अछि, जकर अर्थ होइत अछि माछ, अर्थात बड़का माछ। हमरा लोकनि देखैत छलहुँ हँ ग्रीक शब्दक अनुवाद हिंदी में, किएक तऽ योना जेना कि 3 दिन और 3 राति विशाल मगरमच्छक पेट में छलाह, ओही तरह मनुखक पूत सेहो धरतीक गर्भ में 3 दिन आ 3 राति रहता। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचार 12 अध्याय के 40 पद में देखै छी। आर मैथिली के रूपांतर में सेहो एहि बातक अर्थ एहि तरह होइत अछि जेना कि हिंदी में होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि विद्वानक समकक्ष में जाकर सिखलहुँ हेँ, देखलहुँ हेँ, ओ पोथी सबमे एहि बातक लिखने छथि। आर आगाँ देखै छी जे ग्रीक शब्द अछि ओ शब्द अछि केटोस, जकर अर्थ होइत अछि बड विशाल माछ, अर्थात बहुत विशाल कायवला माछ। मुदा हमर ई विचार ई अछि कि माछ ओ छलैत वा नहि छलैत, मुदा परमेश्वर योनाक खातिर एहि विशाल प्राणीके समुद्रमे बनौलथि आ हुनका एहिमे रखबाक इंतजाम कयलथि। मुदा महत्वपूर्ण कथा तऽ ई अछि जे एहि माछक परमेश्वर बड खास कारणक लेल बनौने रहथि। अब अहाँके एहिठाम हम 1 मिनटक लेल अपना दिस विशेष ध्यान चाहैत छी। ध्यान दियौ, अथाह समुद्रमे योनाक एकटा मनुखक देही कतऽ जाकऽ लुका जैतियै केओ खोजि नहि सकैछ, किएक तऽ विशाल समुद्रमे, समुद्रक अथाह गहीरमे एहि बातक करनाइ वा खोजनाइ बड असंभव छलैक। मुदा परमेश्वर, किएक कि सम्पूर्ण सृष्टि हुनके हाथमे छनि, हुनके नियंत्रणमे छनि, अर्थात कोनो बात हुनका नियंत्रणसँ अलग नहि छनि, एतद ओ एकटा विशाल काय प्राणीके बनाकऽ, जाहि प्राणीके नाम माछ एहिठाम देवल गेल अछि, मगर माछ वा केओ कहै छथि कि विशाल कायधारी माछ, मुदा ओहिमे परमेश्वर हुनका समा देलनि, जाहिसँ हुनक उद्देश्य अर्थात परमेश्वरक उद्देश्य जे छलनि योनाक जिंदगीके द्वारा पूर्ण होइक। यह विशेष परिस्थितिके लेल हम अहाँके एहिठाम रोकने छलहुँ हेँ। अब अहाँ बुझि गेल होबैक कि परमेश्वर अपन उद्देश्यक पूर्तिके लेल, अपन योजनाक पूर्तिके लेल काज कऽ रहल छथि, अर्थात हुनक योजनाके केओ आतंकित नहि कऽ सकैत छथि, अर्थात परमेश्वरक योजनाके केओ असफल नहि कऽ सकैत छथि। मनुख बेर बेर योजना बनाबैत छथि, बहुत बेर सफल भऽ जाइत छथि, बहुत बेर असफल भऽ जाइत छथि। परमेश्वरक संगे यह खास बात छनि कि हुनक योजना कहियो असफल नहि होइत छनि। एकटा गवाही अछि, ई एहि बातक बताबैत अछि कि परमेश्वर सर्वशक्तिमान थिकाह। परमेश्वर एहि खासक लेल अर्थात खास मौकाक लेल बनौने छलाह आ हमर ई पक्का विश्वास अछि जे परमेश्वर एहि पशुके ओ किएक नहि माछक आकारमे बनौने छलथि। परमेश्वर ओहि माछक बनौने रहथि जाहिसँ ओहिमे योनाके राखल जाइक। यह विशेष माछक द्वारे हुनका बनौलथि जाहिसँ ओ यही बातक बुझैक जे हुनका जहन ओ निगलतैक तहन ओ ओतऽ जाकऽ रहतैक, जीवित रहैक बा मृत रहैक, मुदा ओ ओतऽ जाकऽ रहतैक जाहिसँ योनाक शरीर कमसँ कम ओतऽ बचल रहैक। अर्थात परमेश्वरक आज्ञाके उल्लंघनक कारणे हुनका ई दण्ड भेटलनि। हमरा लोकनि जानै छी कि पापक दण्ड मृत्यु होइत अछि, पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि। तहन बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि कि परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन कऽ कऽ योना महापाप कयने छलाह, तैं हुनक मृत्यु भऽ गेल रहनि आर ओहि मगरमच्छके पेटमे ओ 3 दिन तक मृत अवस्थामे छलाह आर परमेश्वर हुनका पुनः जीवित कऽ कऽ ओहिठामसँ बाहर कयने रहथि। एतद ई एक विद्वानक मत अछि, ओ एहि बातक एहि रीतिसँ कहैत छथि। हमर सेहो यह विश्वास अछि कि योना जरूर मृत अवस्थामे चलि गेल छलाह, मरि गेल छलाह आ परमेश्वर हुनका पुनः जीवित कऽ देने रहनि। किएक तऽ जहन हमरा सब मत्ती रचित सुसमाचार 12 अध्याय के 40 पद के देखै छी तहन हमरा लोकनि एहि बातक सत्यापनक पाबैत छी कि परमेश्वर स्वयं अपन मृत अवस्थामे 3 दिन आ 3 राति रहल छलथि आर ई मनुख योना जे मगरमच्छक पेट में छलाह आ 1 घंटाक लेल नहि मुदा 3 रोज आ 3 रातिक लेल महामाछक पेट में रहैत। मुदा ई नहि बाजल गेल अछि जे योना मगरमच्छक पेट में जीवित छलाह बा मरि गेल छलाह। एहि बातक स्पष्टीकरण पवित्र पोथी में बहुत स्पष्टता के साथ नहि कयल गेल अछि। एहि पोथीक ऊपर बहुत किछु कहल गेल अछि आ बहुत लोग एहि बातक ऊपर बहुत किछु बाजि कऽ अपन अपन विधामे एहि बातक देखने छथि। मुदा हमर एहि पोथीक ऊपर अपन जे अध्ययन अछि, प्रभुक महान दास एहि बातक बाजि रहल छथि, ई हमर विचार नहि थिक। अहाँ ई नहि बुझब जे हमर विचार अछि। प्रभु परमेश्वरके अर्थात पवित्र पोथी बाइबिलक के महान जानकार, महान पैघ विद्वान जे प्रभु के एक एक बातक कहलाक ऊपर बहुत मनन कयने छथि, गहन हुनक ई विचार छनि। प्रभु के महान दास जे एहि बातक बाजने छलाह ओ आब तऽ एहि संसारमे नहि छथि, मुदा हुनक आचरण, हुनक विचार, हुनक कृति अखनो हमरा सभक लेल बड़ आशा और धीरजक कारण अछि। प्रथम अध्यायमे एहि बातक बताओल गेल अछि जे योना इसराइलक छोड़ि कऽ अर्थात अपन राष्ट्रक छोड़ि कऽ अपन देशक छोड़ि कऽ जा रहल छथि। ओ परमेश्वरक आँखिसँ बचि कऽ तरसीसक जहाज पर चढ़ि गेल छथि आ तरसीस जा रहल छथि। मुदा परमेश्वर तऽ एहि बातक बता रहल छलथि जे हम तऽ अहाँके तरसीस कहियो कोनो अवस्थामे नहि जाय देब। हम तऽ अहाँके निनवे जयबाक लेल आज्ञा देने छी जे असरियाके राजधानी थिक, तहन अहाँके ओतऽ तऽ जाइएटा पड़त, किएकि हमर आज्ञा अछि, कोनो मनुख हमर आज्ञाके उल्लंघन नहि कऽ सकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड स्पष्टताके साथ योनाके पोथीमे देखै छी आर एहि बातक अध्ययन सेहो करै छी। एहिठाम एक बातक बताओल जा सकैछ जे परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे जायब तऽ आनन्दित नहि होयब। ध्यान दियौक, एहिठाम एकटा बातक बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि कि जँ केओ मनुख बा अहाँ हूँ बा हम केओ किएक नहि होइक, जे केओ परमेश्वरक विरुद्धमे जयताह ओ कहियो आनन्दित नहि भऽ सकैत छथि। अर्थात हुनका जिंदगीमे कहियो वास्तविक आनन्दक अनुभूति नहि भेटतनि। एतद कलीसियामे रहू बा कलीसियाके बाहर, अर्थात अहाँ घर पर रहू बा बाहरमे रहू, कतौ रहू, जँ अहाँ परमेश्वरक इच्छाके अनुसार अपन जिंदगी जी रहल छी तऽ वास्तविक आनन्दक अनुभूति अहाँके हैत, भने अहाँ गरीबीमे छी। ओ तऽ तरसीस जयबाक इच्छा राखैत छलाह, मुदा परमेश्वर हुनका मगरमच्छक पेटमे दऽ देलनि, अर्थात पहुँचा देलनि। अर्थात परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे केओ जँ जयबाक कोशिश करतथि तऽ हुनक इच्छा, हुनक मनोकामना कहियो पूर्ण नहि हेतैक। ओ मगरमच्छक पेटमे पड़ल छथि के तऽ योना, कारण छल कि ओ परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन कऽ देने रहथि। हमरा लोकनि एहिठाम योनाके ओहि चरित्रके देखै छी, ओहि मनोदशाके देखै छी जे सामान्य मनुखक मनोदशा होइत अछि। हमरा लोकनि पवित्र बाइबिलमे एहि बातक सिखलहुँ हेँ कि योना परमेश्वरक द्वारा नियुक्त हुनक एहि धरती पर बजनिहार छलाह। अर्थात योनाके परमेश्वर अपन प्रतिनिधित्वक रूपमे एहिठाम उपस्थित अर्थात एहि धरती पर नियुक्त कयने छलखिन कि अहाँ हमर बातके प्रतिनिधित्व करब, जे किछु हम अहाँसँ बाजब तकरा अहाँ मनुखके बाजि देबनि, जे किछु हम आज्ञा अहाँके देब तकरा अहाँ लोकके सुना देब। किएक तऽ परमेश्वर पुरना नियमक कालमे मनुखक चुनिकऽ हुनका अपन भविष्यवक्ता बना कऽ काज करैत छलखिन। अर्थात योना प्रभुके दिससँ नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार रहनि, तैँ हमरा लोकनि बाजि सकैत छी प्रभुक बजनिहार। अर्थात प्रभुक बजनिहार योना एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम स्वयं के उपस्थित कऽ रहल छथि कि नहि, एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ जे ओ नहि कऽ रहल छथि। अर्थात ओ परमेश्वरक आज्ञाके प्रतिकूलमे गेलाह। हमरा लोकनि देखै छी कि जहन हुनका जहाज पर सब फेकल गेलनि, अर्थात जहन नाविक सब हुनका जहाज पर सब फेक देलखिन, एहिके बादो ओहि कालमे जाहि कालमे ओ फेकल जा रहल छलाह ओ एको रत्ती विरोध नहि जतौने रहथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी। अर्थात हुनका मनमे कोनो एको रत्ती क्षोभ नहि रहनि कि हम परमेश्वरक आज्ञाके दुरुपयोग कऽ रहल छियनि, अर्थात नहि मानि रहल छियनि। ओ एहि बातक लेल एको रत्ती नहि पछताबैत छलाह कि हुनक प्राण चलि जेथिन। एकर मतलब इएह भेलै कि योना अपन प्राणके न्योछावर सेहो कऽ देने रहथि कि भने हमर प्राण किएक नहि चलि जाइक, मुदा हम परमेश्वरक आज्ञाक पालन नहि करबैक। तैँ ओ जहाजके नाविक सभसँ अर्थात जहाजके चलबैया सभसँ एहि बातक बाजि देने रहथि कि जँ हमरा कारणे अहाँ बुझैत छी कि तूफान अछि, अन्हड़ बिहाड़ चलि रहल अछि, भयानक अवस्था भऽ गेल अछि, अहाँ सब मारल जायब, जँ अहाँ ई सोचैत छी तऽ हमरा फेक दिअ। आ कालान्तरमे योना एहि बातक स्वीकार सेहो करैत छथि कि हँ, ई सबटा बात हमरे कारणे भऽ रहल अछि, किएक तऽ हमरा सब जीवित आओर सच्चा परमेश्वरके पूजनिहार छी, हुनका मानयवला छी। एतद अहाँ हमरा समुद्रमे बेझिझक फेक दिअ, जाहिसँ अहाँ सभक प्राण बचैक। अर्थात प्रभुक महान दास एहि बातक रूपमे ओहिठाम स्वीकार करैत छथि। ओहिठाम प्रभुक महान दासक जगह कने कालक लेल लागैत छथि, मुदा हुनक जिद इएह रहनि कि किएक ने किछु भऽ जाइक, हम परमेश्वरक आज्ञाके नहि मानबैक, विशेष कऽ कऽ एहि आज्ञाके जे ओ हमरा देने छथि कि अहाँ निनवेके चलि जाउ। इएह बात हमरा सब बहुत बेर करै छी, किएक ने किछु भऽ जाइक, हम जरूर एहि आदमीके सतेबनि, किएक तऽ हमरा सतौने छथि। बहुत बेर बहुत बात परमेश्वर एना करैत छथि जाहि बातक हमरा लोकनि स्पष्टतामे बहुत बेर नहि झाँकैत छी आ झाँकि कऽ नहि देखैत छी। योना इसराइली छलाह, मुदा ओ अपन देश छोड़ि कऽ अर्थात इसराइल छोड़ि कऽ ओ तरसीस भागि रहल छथि, किएक तऽ परमेश्वर हुनका आज्ञा देलनि कि अहाँ निनवे चलि जाउ। आर निनवेके लोगक प्रति हुनका हृदयमे अथाह घृणा रहनि, जेनाकि आरम्भेसँ हमरा लोकनि एहि बातक देख रहल छी, सीख रहल छी। अर्थात जे जहाज तरसीस जाइत छलैक ओहि पर चढ़ि कऽ ओ तरसीस जयबाक योजना बनौलथि आर अपन यात्रा आरम्भ सेहो कऽ देलथि। एहिठाम हमरा लोकनि एक बातक सिखलहुँ हेँ कि परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे जयबाक प्रयास नहि करबाक अछि, किएक तऽ जँ केओ परमेश्वरक इच्छाके विरुद्धमे जेता ओ कहियो अपन जिनगीमे आनन्दित नहि होयता। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा एहिठाम भऽ रहल अछि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।